पलटनिया बनी अइहा पिया, पलटनिया बनी अइहा पिया, नेने अइहा हो, नेने अइहा हो पिया नाथिया बंगाल से, नेने अइहा हो पिया झुमका बंगाल से, आ झुमका बंगाल से हो, नथिया बंगाल से हो, नेने अइहा हो पिया लहंगा राजस्थान से, लेने अइहा हो पिया लहंगा राजस्थान से। कोन फायदा, कोन फायदा ऐसा कहि कऽ? हमरा तऽ शौक सेहनता सब जड़ल छै, कोन पिया के कहबै की आनै? ए, कान का झुमका निकालो। कान के झुमका? हाँ, पैसा को कम पड़ रहा है, कान का झुमका निकालो। अहाँके दिमाग सही यऽ कि नहि यऽ? आँय, एते पैसा लऽ कऽ अहाँ कतऽ कऽ दै छी से कहू तऽ? मेरा दिमाग सही है, तुम्हारा दिमाग सही नहीं है। हमर दिमाग? निकालो कान का झुमका। एना केना निकालि देब हम कान के झुमका? देखू, कुछ दिनसँ अहाँके देख रहल छी हम जे अहाँ बदलल बदलल सा लागि रहल छी। पहिले जकाँ न बोली यऽ अहाँके पास, न भाषा यऽ, न हमरा इज्जत करै छी। जेने तेनेसँ आबै छी, गारि बात दैत रहै छी, जेने तेनेसँ आबै छी, मारै छी, पीटै छी, एकदमसँ रुआबेमे रहै छी। आखिर अहाँके भऽ की गेल? अरे हम नया दुनिया बसाना चाहते हैं, नया दुनिया, खुशहाल से रहना चाहते हैं, ऐश करना चाहते हैं, मौज करना चाहते हैं। अहाँके घरमे खुशी नहि मिलैए? ना, वो बात तुम में है ही नहीं। कोन जो बात उसमें है, इसलिए कान का झुमका निकालो। हम नहि निकालि सकै छी कानके झुमका। नहीं निकालोगी? नहि। हमको अच्छी तरह से निकालना आता है, तुम नहीं निकालोगी तो मैं आपको अच्छी तरह से निकालना आता है। नहि। हाँ। छोड़ू। प्यार से, प्यार से, प्यार से। छोड़ू, हम कहै छी छोड़ू। बोल रही है ना, आ निकाल। नहि, नहि। लाओ आराम से, ये कम से कम होगा 80-90 हजार का तो जरूर होगा। देखू, अहाँके कीनल लै छी, अहाँ एना हमर गहना जेवर नहि छीन सकै छी। घर से रुपैआ पैसा जे कुछ भी छलै, बाकी के जेवरात सब अहाँ बेच देलियै। पता नहि केकरा दऽ आबै छी, की करै छी, नहि करै छी, कोई भी हम पता कहीं भी देते हैं, नहीं। लेकिन तुमको पूछना अच्छी बात ई नहीं अहाँके है। नहि छी खरीदल, अहाँके हम नहि लिअ देब। छोड़ती हो कि नहीं, छोड़ती हो कि नहीं तुम? हैं? चल मंगलसूत्र निकाल। नहीं। निकाल मंगलसूत्र। नहीं, एक सुहागन के निशानी मंगले सूत्र और चुटकी भर सिंदूरे छै। जब ओकरा गला से मंगलसूत्र उतर जाइ छै, सिंदूर मिट जाइ छै, तो सुहागिन नहि, अभागिन भऽ जाइ छै। हमर जान चलि जेतै, लेकिन मंगलसूत्र नहि हम दिअ देब, नहीं हम खोलो देम, नहीं उतारा देम अपना अरे बदन से। किसके नाम का मंगलसूत्र पहनी हुई हो? मेरे नाम का ना? तो आज से हम रिश्ता तुमसे तोड़ रहे हैं। रिश्ता कोई खिलौना नहीं छियै जे जब मर्जी भेल तब जोड़ि लेलियै आ जब मर्जी भेल तब तोड़ि देलियै। शादी ब्याह केकरो जिंदगी में एके बार होइ छै। भले वो हजारों शादी ब्याह कऽ लो, हजारों के साथ रहो, लेकिन केकरो कोई पति और पत्नी एक ही बार बनै छै। एक ही बार केकरो नाम के सिंदूर ओकरा मांग में लागै छै, गला में मंगलसूत्र डलाइ छै। जे मंगलसूत्र के खातिर हम अपन प्राण तेज सकै छी, लेकिन मंगलसूत्र नहि दऽ सकै छी। उसी तरह मंगल सूत्र को जो है चूमती रहो हैं? लेकिन पति का सुख कभी मिलेगा नहीं तुमको, मिलेगा नहीं पति का सुख। कोई बात नहीं। अरे सपना देखती रहोगी, लेकिन मेरा सुख तुमको नहीं मिल सकता है, क्योंकि ये दिल मैंने उसको दे दिया है, तवायफ को। पता नहीं, पता नहीं कब सुधरते, कब समझते, कब अपना परिवार के पहचानते। हर चीज, हर चीज घर से लूट कर लऽ कऽ दऽ अयलै। अच्छा कोई बात नहीं, हरे रिश्ता तो विश्वास और भरोसा के रहे छे। अहाँ हमर भरोसा तोड़ देली, लेकिन हम अहाँ के नहीं तोड़लो। हम अभी भी अहाँ के अपन पति माने छी और हमर पति छी। मेरे को ठक के रोना तो अच्छे अच्छे जो लड़का सब आता है वो सबको पटाओ, और किसी से दिल मत लगाना। यानी हम तवाए को तो किसी से दिल नहीं लगाना है, उसको तो दौलत से संपत्ति सबसे मोहब्बत आता है, किसी तरह से उसका पैसा लो, जेवर सोना चांदी उससे टानो, और टान करके फिर जो है सो वापस कर दो। ठीक है, ठीक है। तो अच्छे अच्छे जो है बात वर्ड बोलना। अरे तुम्हारे जैसे जब हम थे जवान तो कितना कितना करके तो हम जो है सो पानी में आग लगा देते थे, कितने कितने जो है सो बूढ़ों को जवान कर देते, कितने के घर द्वार सबका हड़प करके लेकर के बेच करके हमको दे देता था, बीघा के बीघा जमीन धन दौलत बेच करके मेरा दे देता था। तब ना आज देखो ऐसा ऐसा मकान कोठा मेरा हर शहर में है। कौन नहीं जानता है जो ललमुनिया तवायफ का हर शहर में नाम चलता है अभी, क्योंकि कितने पानी में आग लगा दिए, कितना को धन दौलत सबका जो है सो लूट करके घर से बेघर हम कर दिए। ठीक है, तो जैसे जलवा हम दिखाती थी उसी तरह तुम कच्ची कली हो ना, तुम दिखाओ और अच्छे से है जो उस सबको पटाओ। ठीक है, अब तुम खाली कहते हैं मेरा जो है सो मैडम इतना पैसा चाहिए, इतना जो है सो रुपया चाहिए, पैसे पैसे करते हैं। अरे तुम मेरे जैसे तुम करो ना, पैसा क्या घर द्वार गाड़ी बंगला सारे चीज तुमको हो जाएगा, क्योंकि किसको कोठे को तुम हो, कच्ची कली ललमुनिये कोठे को है ना। हाँ। ठीक है, तो इंतजार करते रहो और देखो जो इधर से कोई आएगा। नमस्कार मैडम। नमस्कार नमस्कार। ठीक है। अरे ये कौन कच्ची कली है, ये तो पहली बार मैं देख रहा हूँ। क्यों नहीं देखिएगा, पहली बार जैसा गाय है वैसा मैं कली सबको निकालती है, ऐसे भी चाहिएगा तो और जो है सो बेस्ट कली ला कर दूंगी आपको। ठीक है, जैसा डिमांड होता है वैसा कली सबको अंदर में बंद करके मैं रखती हूँ। हाँ। इधर। अरे जाओ। अरे हमको दूसरा तीसरा चौथा किसी पर हमको दिल नहीं। अच्छा, मेरा दिल तो आप पर घायल हो रहा है। हाँ? क्या ढोरबा बाबू आप क्या कहते हैं, आप हम में तो कितना दिन से है ये अब चलते रहता है, लेकिन आज तो कच्ची कली खाइए, कच्ची कली। एक बार कच्ची कली खाइएगा ना तो बार बार मन होगा जो इसी तरह कच्ची कली करा करके वो किसी और के लिए होगा। ना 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 ना, लेकिन मेरे लिए तो आप है ना। क्या बात है, थोड़ा देखिए देखिए इधर आओ। बोले क्या, ऊपर में मुजरा चल रहा है। हाँ। जाओ जितने ग्राहक है तुम अच्छे से उसको खुश करो, तब तक कुछ पर्सनल बात करती हूँ। ठीक है जाओ। और बताइए तब क्या सब प्लानिंग लेकर के आप आई हो? अरे सब ठीक है, लेकिन बात यह है कि जब तक आपसे नहीं मिलते हैं ना तो खाना पानी हमको अच्छा नहीं लगता रहता है। अच्छा। हाँ। इतना तक हो गया? तो रात को मेरे बिना आपको नींद भी उड़ता होगा? एकदम नींद नहीं आता है, सारी सारी रात जगे हुए रहते हैं। अच्छा ऐसा है। हाँ। सुती हूँ आप पलंग पर, आप लगाते होंगे तकिया जी, और ये ललमुनिया को याद में आपको बीत जाता होगा सारी रतिया? पूरा रतिया बीत जाता है आपकी याद में। तब तब और आगे बताइए। आगे क्या बताएंगे, अरे कब कह रही हो विवाह के लिए? हाँ कब बोल रही हो विवाह को? जी। पहले क्या सब लेकर के आई हो, विवाह का तो कुछ डिमांड होगा। अरे आपके लिए तो मैं पूरा जान हाजिर कर दिया, आप जो चाहेंगे वो पूरा कर देंगे। ये देखिए पैसा का गड्डी। अच्छा कितना है? 50,000 है। चलिए। और विशेष? विशेष क्योंकि बिहार तो पैसे से नहीं होता है कुछ, उसमें हाँ ये सोना चांदी भी, सोना भी ले आए, कान का झुमका। अच्छा बहुत अच्छा किए, ये तो जो है बहुत अच्छा आप लेकर के आई हो ना, आपके कान में अच्छा लगेगा ये सोना का झुमका। हाँ। कितने बेवकूफ है, हैं जो मेरे पर और शादी के लिए भी वो मर रहा है। और हम तबाही को तो कोई प्रेम कहानी नहीं, कोई शादी नहीं, कुछ नहीं होता है। हम तो सिर्फ सोना चांदी और पैसे को और दौलत के भूखे रहते हैं। अगर हम जो शादी के प्रस्ताव और शादी करेंगे तो हमको तो धंधे चौपट हो जाएगा। मैडम क्या सोच रही हैं आप, क्या सोच रही हैं? हम सोच रही है यही बात। हाँ। जो आप कितने अच्छे हो ना, आप इसी तरह लेकर के और कुछ आइएगा विशेष, और ललमुनिया को देते रहिएगा और कदम से कदम बढ़ाते अरे इतना रहिएगा। ही नहीं, धीरे धीरे सारा जमीन जायदाद आपके नाम लिख देंगे, घर घराड़ी सब आपके नाम लिख देंगे। क्योंकि आपके पत्नी बनने वाली हूँ ना, इसीलिए। ठीक है, ठीक है, तो फिर आइएगा। अभी थोड़ा ऊपर देखते हैं, थोड़ा बहुत सारे कस्टमर आए हुए हैं, मोजरा चल रहा है अभी। तो क्या मैं ऊपर नहीं चल सकता हूँ? नहीं नहीं, फिर आइएगा बाद में, हम थोड़ा देखते हैं। ठीक। फिर आइएगा। ठीक है। दूसरे दिन आइएगा तो आप क्या, आप तो खुद ही मैनेजर बन के रहिएगा और मेरा डीलिंग कीजिएगा आप, ठीक है? चलते हैं, चलते हैं। हाँ ठीक है, बाय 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 बाय। कितना बेवकूफ है, कुछ और तो माल पूंजी लाओ, ऐसे धक्का मारेंगे जो मुंह भरे गिरोगे, पूरे सारे बत्तीसों डांट टूट करके हाथ में आ जाएगा। कोदारि लऽ आबै छै, सबके खेती भऽ गेलै, हमर खेती कहिया होतै से नहि जान। आँय, अपना बाबूके कहै छै जे कोदारि एकटा पिटा ला बना ला, आ से नहि बनबैत रहै। जा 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 भौजी, भौजी, अरे की भेल, कथी ला कनै छियै? बौआ की हेतै, हम लोक कानै छै कखन? जखन दुख पड़ै छै तभिए ने लोक कानै छै, सुख से थोड़ी कोइ कानै छै। जा तऽ अहाँके कथीके दुख पड़ल है? बाल ने बच्चा नींद पड़े अच्छा। आँय, दू परानी छी, बनबै छी, खाइ छी आ पड़ल रहै छी, आब कथीके दुख पड़त अहाँके? सही बात कहलियै बौआ, शायद भगवान बुझै छलै जे हमरा जिन्दगीमे एते कष्ट हेतै, ताहि दुआरे एखन तक हमरा बाल बच्चा नहि भेल। हाय, हमर जिन्दगी तऽ नरक बनल छै। अगर काश अगर हमरा जिन्दगीमे अगर बच्चा पैदा लिते रहे, हमरो से बदतर जिन्दगी ओकर होते रहे। न बाप के प्यार मिलते रहे, न माय के दुलार मिलते रहे। केहन बात बजै छियै अहाँ, बाप के किया नहि प्यार मिलते? हैं भैया तऽ हर हमेशा अहाँ तऽ रहबे करे है, प्यार करबे करे है, सब कुछ तऽ करबे करे है, कथी नहि अहाँके करे है, सब कुछ देबे करे है, तऽ फेर अहाँ किया एहन बात बाजै छियै? बौआ भैया हमरा तऽ रहै छलै, रहै नहि यऽ, प्यार दै छलै लेकिन आब दै नहि यऽ। से किया? आब तऽ हमर अपन जिन्दगी नरक बनि गेलै। केकरा अपना दिल के बात कहबै ओहो समझमे नहि आबै छै, कियाकि जकरे लग बजबै से उल्हाना पर ताना देतै, ताहि डरे लोको लग नहि बजै छी। अरे से किया? भैया तऽ कते नीक रहै छल, कते नीक हँसै छल, बोलै छल, आँय नहि बौआ, हर शौक पूरा करै छल, हर सुख दै छल, आब की भऽ गेलै ओकरा? पहिले वाला भैया नहि रहि गेल अहाँके। पहिले वाला भैया नहि रहि गेलै? आब अहाँके भैया बदलि गेल, पता नहि कुछ दिन से देख रहल छियै, कखनो हमरा देखऽ नहि चाहै छै, मारै छै, पीटै छै। जहाँ तक देखै छियै हमरा कानके झुमका सब खोलि कऽ लऽ गेलै, घरमे जते हमर नाथ टीका सब रहै, जेवर जेवरात जते शादी बियाह वाला रहै सब लऽ गेलै। अरे तऽ केकरा दै है ई सब लऽ कऽ? हमरा की पता, कहै छै तोरा से चिक्कन छै, तोरा से सुन्दर छै, जे सुख तू नहि हमरा दै छै से सुख हमरा ओ दैया। तोरा लग खुशी नहि मिलैया लेकिन ओकरा लग हमरा हर खुशी मिलैया। कहीं दोसर छोरी मोगी से चक्कर तऽ नहि चले है? बौआ एक मर्द तभी अपना परिवार के ठोकराबै छै जब ओ तारी दारू के नशा में डूबि जाइ छै या कोनो मौगी छोरी के नशा में डूबि जाइ छै, तभियो अपना परिवार के परिवार नहि समझै छै। जे पति हमरा पर कहियो हाथ तक नहि उठाबै, जे पति के हमरा दुख सुख के हमेशा ख्याल रहे, से पति आइ हमरा फुटली नजर नहि देखऽ चाहै छै। बौआ फुटली नजर नहि देखऽ चाहै छै। बुझलियै, ई तऽ सारा सारी गलती करै है, सारा सारी गलती करे, एना नहि करे के चाही। जहाँ तक ओहि दिन हम मंगलसूत्र भी लऽ कऽ भागल जाइ छलियै, लेकिन नहि देलियै तऽ बड्ड मारि मारलकै, कान वाला छीन कऽ लऽ कऽ चलि गेल। अच्छा घबराउ नहि, चिंता नहि करू, बुझलियै, सब ठीक भऽ जेतै। अरे पंछी केतबो आकाशमे उड़ि जाइ छै ने तऽ फेर एक ने एक दिन ओकरा धरतीये पर आबैके पड़ै छै। तऽ भले दोसर छोरी मौगीके चक्करमे पड़ि गेल है ने तऽ ओकरा अहाँ नहि नीक लगै छै, लेकिन बाद में जब उधर से ओकरा ठोकर मिलतै ने तऽ फेर अहेंके असरा होतै, अहेंके सहारा हेतै। बस अहाँ हिम्मत नहि हारब। एते जल्दी अहाँके दुख हैत, तकलीफ हैत तऽ घर दुआर छोड़ि के नहि जायब, बुझलियै? जेहन हालत रहै, जेहन स्थिति रहै, ओ अपन हालत पर अहाँ टिकल रहब, हिम्मत नहि हारब। हम तऽ आयल छली कनि कोदारि लै लए, कोदारि दऽ कनि खेती बाड़ी करैके छै कनि। बौआ कोदारि बुझाइ छै कोइ लऽ गेलै, नहि छै घर पर। अच्छा ठीक है भौजी, तऽ हम चलै छी, बुझलियै? हिम्मत नहि हारब, कोनो चीजके दिक्कत नहि करब, सब सही भऽ जेतै। हम चलै छी कर। लोक तऽ बोल भरोस दऽ कऽ चलि जाइ छै, लेकिन केना एक एक पल हम एहि घरमे जियै छियै ओ हम जानै छी। बिना पतिके नारीके जिंदगी अधूरा भऽ जाइ छै, अधूरा भऽ जाइ छै। नशा शराब में होती तो नाचती बोतल, नशा शराब में होती तो नाचती ए बोतल। ए कहाँ गई रे? रामजादी, ओ शैतान को खोजा, अब शैतान जो हाजिर हो गई। ये जो मंगलसूत्र पहनी हुई हो ना, तुमको शोभा नहीं देता है, शोभा नहीं देता है, इसको खोल डालो, खोल डालो। खबरदार जे अगर हमरा मंगलसूत्र पर अहाँ नजर देली तऽ हम भूलि जायब कि जे अहाँ पति छी हमर। औरत सब चीज बर्दाश्त कर सकै छै, हर दुख दर्द बर्दाश्त कर सकै छै, जहाँ तक दुनिया में भीख मांगि कऽ खेनाइ बर्दाश्त कऽ सकै छै, लेकिन ओकर सुहाग और मंगलसूत्र अगर केकरो आग के आगे जेतै वो चीज वो बर्दाश्त नहीं कऽ सकै छै। किस सुहाग की बात कर रही हो तुम? किस सुहाग की बात कर रही हो? मैं तेरा सुहाग नहीं, मैं तेरा पति नहीं, मैं तेरा हस्बैंड नहीं। किया एना करै छी? हम अहाँके पैर पकड़ै छी, अहाँ सुधरि जाउ, अहूँ सुधरि जाउ, नजर खोलू, अहाँ बर्बाद भऽ रहल छियै, अहाँ बर्बाद भऽ रहल छियै। अगर खैरियत चाहती हो तो सुहर दे मन से मंगलसूत्र निकाल के हमको दे दो, नहीं तो मार मार के ऐसा हंस करूंगा कि चेहरा खराब कर देंगे तुमको। निकालो जल्दी। मार दिया, मार दिया, लेकिन ई मंगलसूत्र अहाँके नहि देब, केकरो आरो के दै लए। ई हमरा गला के शोभा छियै, हमरा सुहागन के श्रृंगार छियै, हम अपन सुहाग नहीं दऽ सकै बुझाता छी। है लातों की देवता बात से नहीं मानेगा। हैं? हैं? हरामजादी, तू मंगलसूत्र नहीं देती? खोलो। नहीं। खोलो। नहीं। तुम कैसे नहीं देगी? नहीं। तुम कैसे नहीं देगी? निकालो बाहर। नहीं। नहीं, मंगलसूत्र नहीं दमाग। आराम जादी कहीं मंगलसूत्र, हाँ? नहीं। चल, हटा। नहीं यार, नहीं दऽ सकै छी। हे भगवान, ओकरा सद्बुद्धि दो मालिक। आइ अपन घर बर्बाद कऽ रहल छै, नाश कऽ रहल छै। आ किछु नहि बचलै हमरा घरमे, किछु नहि बचलै, सब कुछ लऽ कऽ दऽ एलै। पता नहि कोन एहन औरत छै जेकरा खातिर आइ हमरो पहचाने से इनकार करै छै। बर्बाद कऽ देलकै घरके, बर्बाद कऽ देलकै। मुझे लोग कहते हैं कदमों की धूल, मुझे लोग कहते हैं कदमों की धूल, अगर तुम छुओगे तो, अगर तुम छुओगे तो बरस जाए फूल, अगर तुम छुओगे तो बरस जाए फूल। ललमुनिया तवायत ऐसे ऐसे मुजरा मैं करती हूँ, कितने आदमी जो ही थोड़ा नजर देखता है कि भूत जाता है दिल खुश। हाँ हाँ, क्या क्या बोलो? एक बंदा आया है, वो बहुत बदमाशी कर रहा है। बदमाशी कर रहा है? हाँ, पैसा कम लाया है, लीजर ज्यादा दिखा रहे हैं। ठीक है ठीक है, उसको जो है सो थोड़ा मेरे नाम बोलो, उसके बाद तब तक मैं पीछे से आ रही हूँ। जाओ तो। देखिए अभी तक तो फिर जो है सो अभी तक नहीं आया है। हमारा ठुमका, अच्छा। हमारा ठुमका बदल गई चाल मित्रवा, हो देखो देखो रे हमरा कमाल मित्रवा। देखो देखो रे हमरा कमाल मितुआ। देखिए ललमुनिया मैडम, हाँ बोलिए। आपके लिए सुंदर सा मंगलसूत्र लेके आए हैं। इसी तरह आप जो है लाते रहिएगा और हम जो है सो लेते रहेंगे। और साथ में ये नोटों का गड्डी। कितने आप डोराए बाबू क्यूट है, मासूम है। हम तो सोचते हैं जो आपको लाख लाख शुक्रिया और तहे तहे दिल से थोड़ा आदा कर दे। जमीन का भी कागज दे ही दिए आप। हाँ, देखिए ढोराए बाबू ने इतना मेरा ललमुनिया तावार को शुक्रिया पैसा अदा ला कर दीजिए, करके शुक्रिया अदा कर दीजिए। और इतने जेवर जतरा बार बार ला करके देता है। इतना ही नहीं, प्रॉपर्टी का जितना पेपर था वो भी सारे ला करके मेरा दे दिया है। और आगे के लिए अब मेरे पास कुछ भी नहीं रहा मैडम, सारा कुछ आपके नाम तो पर। मैं हूँ ना, आपके तहे तहे दिल से, लहे लहे दिल से आपको शुक्रिया यादा मैं करती हूँ। अरे यही बात को लेके तो मैं फिदा हूँ आप पर। अच्छा, हाँ। से आगे बताइए ढोराई बाबू। आगे क्या बताएंगे, अब वो समय आ गया है ये मंगलसूत्र आपके गले में पहनाने का। कैसा दिमाग आपका बेवकूफ है, आपको पता नहीं है जो हम तबाहू के कोई शादी का नहीं होता है। अगर हम जो शादी करते रहे तो हम लोग को तो सारे जो है बिजनेस ही खत्म हो जाएगा और हमको ये कोठा में रहने का क्या जरूरत था। कहीं शादी करके और अच्छा राजकुमार से और अच्छा घर बसा लेती। आपको ललमुनिया दिमाग मैडम, नहीं है? ये क्या बोल रही हैं आप? सही में बोल रही हूँ। क्या सपना आप लेकर के आएगा और क्या सपना हमको देखते हैं जो शादी करेगा हमसे? आप हमको तमाचा मार बैठे। क्योंकि इसलिए तमेचा मारे। सारा रुपया पैसा, सोना चांदी, जमीन का कागजात, सारा चीज आपके ऊपर अर्पण कर दिए, आप उसके बदले में हमको तमाचा मारे। हाँ, हाँ। अरे ये तो हम आपको शादी करने वाले हैं ना। ये तो ललमुनिया तवाइफ का, ये तो हम लोग का बिजनेस है और ये तो धंधा है। अगर ये नहीं करेंगे तो हम लोग का हर शहर में ऐसा ऐसा कोठा नहीं रह पाएगा। लेकिन हर शहर में ललमुनिया का कोठा है ऐसा ऐसा। मैडम मैं बर्बाद हो जाऊंगा, हम बर्बाद हो गए, सारा धन संपत्ति आपको हम दे दिए, अब मैं निठल्ला हो गया, एक भी पैसा मेरे पास नहीं अरे है। देखो तुम्हारे जैसे जैसे तो कितना लड़का आया और ये ललमुनिया का कोठा पर तबाह हो करके सबका जो है सो बर्बाद हो करके सब चले गए। क्योंकि हम लोग का ऐसा है जो किसी से धन से दौलत से प्रेम है और शादी करने के लिए प्रेम नहीं है। हमारे कोठा पर ऐसा ही आता है ऐसा ही जाता है तुम्हारे जैसे जैसे। मैडम ये सही बात नहीं की आप, ये सही बात नहीं की। आप तो शादी के बारे में बोली हुई थी ना कि आपसे हम ब्याह करेंगे। अगर तुम्हारे जैसा बेवकूफ दिमाग वाले से अगर शादी हम करते तो आ तो सैकड़ों हजारों लाखों आया और अपने जवानी को प्यास बुझा करके चला गया और जितने उसको प्रॉपर्टी धन दौलत सोना चांदी था सब ला करके ललमुनिया को सपोर्ट कर दिया। ओ, तुम क्या सोचा है? इसका मतलब मेरे धन संपत्ति से आपको प्यार था, मुझसे हाँ, नहीं। नहीं कितने गया। हम किसी को जो है सो ये ललमुनिया कोठा वाली किसी को बुलाने नहीं जाता है, वो आता है खुद चल करके और अपने जवानी को प्यास बुझा करके और कितना पैसा लुटाता है, कितना जो है धन दौलत लुटाता है। और तुम जो क्या कर रहा है जो मैं शादी करूंगी, यहाँ से जल्दी चल जाओ, जाओ यहाँ से, जाओ यहाँ से। बेवकूफ दहीने शादी रचाते है, ऐसा ही आएगा और ऐसा ही सब देते रहो। चलो चुरमुन्नी, देखिए कितना अच्छा है, इसी तरह जो आते रहेगा। और हम थाना को भी मैनेज करके रखते हैं जो कल के डेट में ललमुनिया पर कोई जो है सो वार नहीं करे। ले, ये जा करके बंद कर दो लॉकर में, वो जहाँ पर सारे जेवर है। हाँ। वहीं पर सब। चाबी को तो तुम दिए है ना, धीरे धीरे तुम कच्ची कली हो ना रे। मेरे स्थान पर तुम हमको मर जाने के बाद तो मेरे स्थान पर तुम ही रहोगी ना। ठीक है, सब रखो। आपको आईडी तो बहुत अच्छा है मैडम। तब तक यहाँ रहो, तब तक हम आते हैं, ठीक है? अब कोई आएगा तो बोला क्या जो उसको बैठा करके यहाँ रखना। ठीक है, रहो। मैडम तऽ बुद्धि भऽ गेल छै आ अपन आईडी अपने रखने रहै छै, हमरा तऽ दै नहि छै आईडी, हमरा कुछ सिखा नहि रहल छै, खाली कहै छै हम ग्राहकके लऽ के रहबै। कोइ बात नहि छै, बुद्धि तऽ भऽ गेल छै मैडम। आइ ने काल्हि तऽ मरि जेतै, कोठाके मालकिन तऽ हमही बनि के रहबै। देख रहल छै ग्राहक सब आबि रहल छै कि नहि। कहाँ जा रहल छी? छोड़ू हमरा। कहाँ जा रहल छी अहाँ? कहाँ जायब? जहाँ हमर दुनिया छै, जहाँ हमर संसार छै, जहाँ हमर घर छै, जहाँ हमर परिवार छै, वहाँ जा रहल छी। वैसे भी अहाँ हमर के छी और हम अहाँके के छी? हम अहाँके पति छी, पति छी हम अहाँके। ताहि दुआरे अहाँके कतहु नहि जायके यऽ। नहि। राखू अटैच। देखू, हमरा हँसाब अहाँ नहि छी, बहुत देर भऽ गेल। अब नहीं अहाँ हमर पति छी आ नहीं अब हम अहाँके पत्नी छी। अहाँ हर रिश्ता हमरा से खत्म कऽ लेलहुँ, हर रिश्ता। अब हमरा माफ पास कऽ दिअ। की बचल? जे केलो, जे सब केलो, ओ सबटा हम पेलो। ओ तबाह के कारण घर के गहना गुड़िया, रुपया पैसा, जमीन जायदाद सब ओकरा नाम कऽ देलियै। अब से तबाह हमरा ठोकर मारि कऽ वहां से बेला देल। हम कतौ के नहीं रहलहुँ, ना घर के ना घाट के। अरे, अगर तवाइफ अगर केकरो बीवी बनि सकै छलै तऽ ओ कोठा पर की करते रहे? हमरे नाही हर दुख सुख सह कऽ ओ केकरो परिवार में रहते रहे, घर के चार दीवारी के अंदर रहते रहे, मान सम्मान और इज्जत से रहते रहे। कोठा पर के औरत केकरो पत्नी नहीं बनै छै, केकरो बीवी ओ नहि कहै छै। सिर्फ और सिर्फ अगर केकरो से ओ प्यार करै छै तऽ ओकरा दौलत से करै छै, ओकरा पैसा से करै छै, जिस्म से करै छै। हाँ, सही बात कह इंसान रहल से छी अहाँ। प्यार नहि सही करै बात छै। कऽ रहल छी। अरे, हम तऽ ओकरा से प्यार करै छलियै, लेकिन ओ हमरा से नहि, हमर दौलत से प्यार करै छलै। ओ दौलत से प्यार करै छलै आ बाद में जब चूसल भऽ गेलै सारा रुपया पैसा तब हमरा ठोकर मारि के बेला देलक। जरूर। ताहि दुआरे ओ अपना जगह सही छै, अहाँ गलत छै जे अपना बीवी के बीवी नहीं समझ कऽ, अपना परिवार के परिवार नहीं समझ कऽ और तयाइफ के खुश करे के चक्कर में रहै छी, कोठा वाली के खुश करे के चक्कर में रहै छी। आइ घर गेल, घरारी गेल, सोना गेल, चांदी गेल, पैसा गेल, हर चीज चलि गेल अहाँके हाथ से। जब आइ खाली हाथ वापस कऽ देलक तब हमरा लग एलियै ने। तऽ हम क्षमा मांगि रहल छी ने अहाँ से। अच्छा। क्षमा मांगि रहल छी ने। जखन हम अहाँ से माफी मांगे छलहुँ तखन ई बुद्धि कतऽ गेल? जब हम चीख चीख कऽ, चिल्ला चिल्ला कऽ अहाँके रोकै छलहुँ तब ई बुद्धि अहाँके कतऽ गेल? जे पत्नी के अहाँ पत्नी नहि समझलियै, जानवर के तरह पीटे छलियै, तखन ई बुद्धि अहाँके कतऽ गेल? अगर अहाँ जकाँ हर मर्द अपन सारा संपत्ति, सारा चीज अगर सुंदरता के पीछे लुटावत रहते, कोठा वाली के पीछे लुटावत रहते, तो ओकर ये हंस रहते, ये हंस रहते जे एक दिन ओकर बीवी भी ओकर साथ छोड़ के चलि जा सकै छै। किया बात के घोरि के हमरा किया नहि घोरिए? किया नहि बीतल घोरिए? बात के किया घोरै छियै? खत्म करू ना बात। आइ जे हमरा भेलै से जिंदगी भेल। से हर चीज छीन लेलहुँ अहाँ। सब कुछ छीन लो तऽ छीन लो, जहाँ तक एक सुहाग के निशानी मंगलसूत्र है वो छीन कऽ दो। अरे, पति जिंदा है ना, पति अहाँके अपन हैत ना, तऽ बहुत सारा सोना आबि जेतै, बहुत सारा मंगलसूत्र आबि जेतै। सही बात, सही बात अहाँ कहली। हरे, पत्नी भी एक औरत होइ छै। कोठा वाली भी एक औरत होइ छै, लेकिन पत्नी एहन चीज होइ छै ने जे सारा चीज अगर ओकर पति बर्बाद भी कऽ दै छै ने, तब भी ओ अपना पति के ही दुआ करै छै जे हमर पति हमरा पास सही सलामत आबि जाए। ओ पति पर ही सब्र कऽ लै छै। लेकिन पराया औरत वो तब तक अहाँ से प्यार करत जब तक अहाँ के पास धन दौलत संपत्ति पैसा रहत। जब ये खत्म है अहाँ के लात मार के निकाल दे। आज समझ में आयल अहाँ के एक पत्नी के दर्जा और एक गैर औरत के दर्जा, कोठा वाली के दर्जा समझ में आबि गेल ना? सब समझ में आबि गेल। बहुत बड़ा भूल भऽ गेल हमरा से। अब आइ दिन के बाद एहन गलती हमरा से नहीं हो, क्षमा कऽ दिअ हमरा, क्षमा कऽ दिअ। चलू कम से कम अहाँके अगर समझ में आबि गेल, इहे बहुत बड़ी बात छै। हमरा नहीं चाही सोना चांदी, नहीं चाही पैसा कौड़ी। अगर सही सलामत अहाँ हमरा पास लौट के आबि गेली, हमरा लिए यही सब कुछ है, यही सब कुछ है। चलो चलो घर में चलो। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? कते बड़का भूल भेलै हमरा से, देखलियै अपने सब कते बड़का भूल भेल कि अछैत पत्नी घर में रहै आ हम तबाहब के पीछे लागि गेलियै, कोठा वाली के पीछे लागि गेलियै, जकरा कोनो जगहे नहि छै। ओकरा खातिर धन दौलत रुपया पैसा सारा चीज जमीन जायदाद सब ओकरा नाम कऽ देलियै ताकि ओकरा से हम विवाह करब, लेकिन ओ अपन नहि भेलै। बादमे देखलियै जे हमर पत्नी छलै उएह पत्नी भेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ ओ गलती अपने सब नहि करब, जे अपन पत्नीके छोड़ि कऽ आ कोनो कोठावालीके पीछे जायब, तबायबके पीछे जायब। जेनाहिते हम बर्बाद भऽ गेलहुँ तहिना अपने सब बर्बाद भऽ जायब।